आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सब जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँके जनजीवनके ज्योति आ इजोत ठहरेक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन बुद्धि के पोथी के अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 22म अध्यायक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ, अर्थात नीति वचनक पोथी तकर 22म अध्याय। सुलेमानक लग ततेक टाका रहनि जे ओ सब किछु कीन सकैत रहथि। ओ सांसारिक सम्पदाक बड आरामसँ भोगि सकैत रहथि। तकरा बाद एहिठाम जे आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी ओ ई थिक कि नीक नामक महत्व, अर्थात एहि अध्यायक मुख्य बात यह थिक। पहिल पदक देखियौक, बहुत धनसँ पैघ नाम नीक अछि, बेसी नीक अछि। सोना चानीसँ दोसर लोकक प्रसन्नता बेसी नीक अछि। नीक नाम, नीक काज सब किछु नीक अछि। आर पवित्र बाइबिलक ई कथा बड बताबैत अछि जे नीक नाम बहुत बेसी सम्पदासँ नीक होइत अछि। एहिठाम प्रभुक वचन ओहि नामक विषयमे नहि बाजि रहल अछि जे नाम अहाँक माय बाबू राखने छथि वा अहाँक माय बाबू अहाँक देने छथि, मुदा ओहि नामक विषयमे बाजि रहल अछि जे नाम अहाँक महिमाक बखान करैत अछि, मुदा ओ नाम जे प्रभुक कृपासँ अहाँ अपन व्यक्तित्वक निखारमे प्रयोग कऽ रहल छी। एहि बातक अहाँ जानैत छी जे दाऊदक लग बलवान लोकक एकटा बड़ झुंड रहनि, जत्था रहनि। ओ सब बड्ड पैघ लोक छलाह। ओ अपन काजक कारणे अपन नाम कमौने रहथि। उदाहरणार्थ अहाँ बनायाहक नामक लऽ सकलहुँ हेँ जे यहोयादाक पुत छलाह, जे एकटा बड्ड शक्तिशाली आदमीक पुत छलाह, जे कवासलोमक निवासी रहथि। ओ बहुत काज कयने रहथि, अर्थात ओ वीरताक बहुत काज कयने रहथि। ओ सिंहक जकाँ, अर्थात सिंहक जकाँ हुनका लग भुजबल रहनि, आर अहाँ बाजि सकैत छी कि ओ बहुत मजगूत, बहुत बलवान मनुख रहथि। आर बर्फक गढ़ामे उतारि कऽ ओ एकटा सिंहक मारि देने रहथि। एहि बातक सेहो हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। ओ बर्फक बैसबाक काल छलैक। दोसर सामुएलक पोथी तकर 23म अध्याय आ तकर 20 पदसँ लऽ कऽ 24 पद धरि अहाँ एहि बातक देख सकैत छी। आ एहि बातसँ अहाँ बनायाहक बड्ड नाम भऽ गेलनि, अर्थात एहि बातसँ लऽ कऽ हुनक बहुत नाम भऽ गेलनि। दाऊदक ई तीनो बलशाली पुरुख कालान्तरमे दाऊद एहि पुरुखक अपन सेनापति नियुक्त कऽ देने छलाह। बहुत धनसँ नीक नाम बेसी उचित अछि। एहि बातक एहिठाम परमेश्वरक वचन हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। धनिक आ निर्धन दुनू एक दोसर गोटेसँ मिलैत छथि। प्रभु ओहि दुनूक कर्ता छथि। एहिठाम वचन 2 एहि बातक बताबैत अछि कि धनिक आ निर्धन दुनू एक दोसर गोटेसँ मिलैत छथि। प्रभु ओहि दुनूक कर्ता छथि, अर्थात धनिकके बनौनिहार आर गरीबक बनौनिहार दुनूक बनौनिहार परमेश्वरी थिकाह। एकर अर्थ यैह निकसैत अछि जे प्रभु परमेश्वरक सन्मुख में सब केओ सामान्य छथि। अहाँ किएक ने खूब धनिक रहू वा किएक ने खूब गरीब रहू। जँ अहाँ मानव मात्रक भाय कहैत छी त कतेक नीक बात अछि, किएक त अहाँ बड सावधानी के साथ अपन जिंदगी के चला रहल छी। बड सावधानी सँ जँ अहाँ बाजि रहल छी तहन अहाँ कह सकैत छी कि कथनी में आ करनी में दुनू में कतेक फरक होइत अछि। आवश्यकता अछि पवित्र। एहि कथाक बड सावधानीसँ बाजि सकैत छी, किएक तँ पवित्र पोथीमे मनुखक दूटा प्रकारक विषयमे बतायल गेल अछि। परमेश्वर एक लोकक शैतानक लोक बाजने छथि, किएक तऽ ओ सब परमेश्वरक महिमा के नहि बुझने रहथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 8 अध्याय आ 44 पद में। ओ अपन कालक धर्म गुरु सभक बाजैत छथि जे अहाँ तऽ अपन पिता शैतान सँ थिकहुँ हेँ। ध्यान दियौक, ओ एहि कालक धर्म गुरु सबके बाजैत छथि जे अहाँ तऽ अपन पिता शैतान सँ थिकहुँ हेँ। हमरा सब केओ हुनक सृष्टि थिकहुँ आ प्रभु परमेश्वर सब गोटेक बनौनिहार थिकाहा। ओ समस्त बातक पिता छथि। चतुर मनुख विपैत क आबैत देख कऽ लुका जाइत छथि, मुदा मूर्ख लोक सोझ में बढ़ि कऽ दुख उठाबैत छथि, अर्थात ओ सोझा में आबि कऽ दुख उठाबैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम सत्यापित कऽ सकैत छी नीति वचनक पोथी तकर 22 अध्याय आ तकर 3 पद में। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर जतेक बातक ज्ञान मनुख जातिक देबाक आवश्यकता बुझैत रहैत, ओहि सबटा बातक पवित्र पोथी बाइबिल में संग्रहित कऽ कऽ राखि देलखिन, जाहिसँ हमरा सब सब काल में सब युग में एहि बातक सीख सकी, जाबे धरि पिता परमेश्वरक एकलौता पुत दोसर बेर एहि संसार में नहि आबैत छथि। जँ अहाँ चतुर मनुख बनऽ चाहैत छी तऽ अपन भविष्यक चिंता करू, आ सबसँ बेसी नीक चिंता यह होइत जे ओ अपन जिंदगीक सब प्रकारक डर प्रभु यीशु मसीहक हाथ में दऽ दैत छथि। एक बेर आर ध्यान दऽ कऽ देखियौ जे सबसँ नीक तऽ यह चिंता होइत जे ओ अपन जिंदगीक सब प्रकारक डोर प्रभु यीशु मसीहक हाथ में दऽ दैके। एहिसँ नीक आर दोसर कोनो काज नहि हैत। धियापुताक शिक्षा ओहि बाटक दियौक जाहि दऽ कऽ हुनका चलबाक छनि, आ ओ वृद्धो अवस्था में तकरा नहि हटौताह। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 6 पद में, अर्थात नीति वचनक पोथी तकर 22 अध्याय आ 6 पद। हमरा सब बड सावधानीक साथ धियापुताके वह शिक्षा देबाक अछि जाय के दऽ कऽ हमरा सब हुनका जिंदगीके खूब नीक रीतिसँ चलेबाक लेल आगाँ बढ़ाबैत छियनि। माता पिताक बड खोलि कऽ खोजबीन कऽ कऽ एहि तरहक शिक्षा हुनका देबाक छनि जाहिसँ धियापुता परमेश्वरसँ वंचित नहि हुएक, परमेश्वरसँ फरक नहि हुएक, परमेश्वरसँ अलग नहि जाइक, किएक तऽ ओ एहि बातक बड नीक रीतिसँ जानैत छथि। मुदा ओहि बाट दऽ कऽ धियापुताके जेबाक छनि, शिक्षा कहियो नहि देबाक अछि जाहि दऽ कऽ ओ अपने जा रहल छथि। अर्थात जँ अहाँ नीक बाट दऽ कऽ नहि जा रहल छी तऽ एहि बातक शिक्षा कहियो अपन धियापुताके नहि दियौक, आ जँ अहाँ परमेश्वरक बाट दऽ कऽ जा रहल छी तऽ एहि बातक शिक्षा जरूर अपन धियापुताके दऽ दियौक। मुदा ओहि बाट दऽ कऽ जाहि बाट दऽ कऽ पिता परमेश्वर चाहैत छथि जे अहाँ जाउ, ओहि बाट दऽ कऽ अपन धियापुताके जेबाक शिक्षा सेहो दियौन। आलसी बाजैत अछि जे बाहर तऽ सिंह होइत, हम तऽ चौकेके बीचमे घात कयल जायब। एहि बातक अहाँ एहिठाम 13 पदमे देखैत छी। पोथी भेल नीति वचन, अध्याय भेल 22। आलसी बाजैत अछि जे बाहर तऽ सिंह होइत, हम तऽ चौकेके बीचमे घात कयल जायब। एहिठाम पुनः अहाँ आलसी मनुखक देख रहलहुँ हेँ। ओ स्वयं एकटा हरास देखैत छथि, एकटा परिहासक वस्तुके देखैत छथि, किएक तो हास और परिहासक वस्तु बनि गेल छथि। विश्वास करू, आलसी आदमीक लग तरह तरहक बहाना रहैत अछि। जे केओ आलसी छथि ओ बहुत प्रकारक बहाना कऽ कऽ एहि बातक सिद्ध कऽ देताह कि ओ काज किएक नहि करै छथिन। तहन ओ बाहर जाकऽ खेती करऽ नहि चाहैत छथि। ओ एहिठाम बाजैत छथि जे बाहरमे खतरा छैक, नहि तऽ हम बाहर जायब आ नहि बहरायब, किएक तऽ ओतऽ खतरा अछि। ओ तऽ स्वयंके फँसौने राखय चाहैत छथि। फँसा कऽ जहन ओ स्वयंके राखैत छथि तहन हुनक भेंट सिंहसँ भऽ जाइत छनि, अर्थात दुःखसँ भऽ जाइत छनि, आर दुःख हुनका नष्ट कऽ दैत छैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि आलसी मनुख सेहो परमेश्वरक राजक लेल बहुत उचित मनुख नहि लागैत छथि। धियापुताक मोनमे मूर्ता तऽ महान गेल अछि, मुदा घड़ीक ताड़नाक द्वारा तकरा ओ दूर कयल जा सकैत छै। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 15 पदमे कऽ सकैत छी। हमरा संगे अहाँ देखियौ पद 15 के, धियापुताक मोनमे मूर्ता तऽ महान लऽ रहैत अछि, मुदा छड़ीक ताड़नाक द्वारा तकरा दूर कयल जा सकैछ। अर्थात धियापुताक अन्दरमे, धियापुताक अन्तर्मनमे जँ एहन कोनो बात अछि जे उचित नहि अछि, जे परमेश्वरक वचनक अनुसार नहि अछि, ओहि बातक ताड़नक द्वारा दूर कयल जा सकैछ। ई परमेश्वरक आज्ञा छै, मुदा एहि बातक पालन सेहो व्यवहारिक जिनगीमे बड आवश्यक भऽ जाइत। एहिठाम प्रभुक वचन धियापुताके प्रति कने कड़क होयबाक लेल बाजि रहल अछि जे जहन अहाँ अपन धियापुताके नान्हेटासँ अंकुश लगा कऽ राखबैक तहने ओ पैघ भेलाक बाद ई बातक करताह आर ओ अनुशासित भऽ कऽ अपन जिनगीके जियैत रहताह। नीक अनुशासन धियापुताके हुनक कमजोरीसँ बाहर जायमे मदद करैत अछि। जाय सीमानाके अहाँके पुरखा बान्हने रहताह ओहि पुरना सीमानाके नहि बढ़ाओत। अर्थात जाय बातक अहाँके पुरखा बान्हने छथि ओहि सीमानाके तोड़ि कऽ तकरा नाहिं कऽ पार करबाक जरूरत नहि अछि। एकर अर्थ इएह भेलै कि अहाँके वा हमरा परमेश्वरक भय भक्तिमे रहबाक अछि, हुनक शरणमे रहबाक अछि, हुनक बातक मानबाक अछि। आ जहन परमेश्वर पिता इसराइलीके मिस्रसँ बाहर लऽ कऽ आबि रहल छलाह अपन एकटा भक्तक माध्यमसँ, ओ हुनका सभक भूमि देने रहथि आ प्रत्येक गोत्रक लोकक अलग अलग खास भूमिके टुकड़ा देने रहथि। तकरो स्मरण राखब, बिसारब नहि। ओ एहि भूमिके खास हिस्सा सब परिवारक हिसाबे देने रहथि आ सब प्रकारक गोत्रक अपन अपन सीमाना बान्हबाक आदेश सेहो देने रहथि। आ ई सीमाना रेखा अर्थात सीमानाके जे ई रेखा हुनका देबाक आज्ञा भेटल रहनि से एहि बातक बताबैत अछि कि परमेश्वर जतेक सीमाना अहाँके देने छथि तकरा नांघि कऽ पार करबाक जरूरत नहि अछि। दोबारासँ बनाओल गेल छलैक आ अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे परमेश्वर एहि कथाके बड पसन्द करैत छथि कि अहाँ परमेश्वरक सीमानामे बसल रहू, तकरा अहाँ पार नहि करियौक। किएक तऽ जँ अहाँ सीमाना पार करबैक तेकर मतलब इएह भेलैक कि अहाँ परमेश्वरक वचनक उल्लंघन कऽ रहलहुँ हेँ। लोक अपन अपन सीमानामे रहैक आर ओ अपन अपन कथाके प्रभुक कथा बुझैक जे ई सबटा बात हुनका प्रभुसँ भेटल छनि। अहाँके बड वा हमरा बड कोनो एहन बात नहि अछि कि अहाँके बेसी भेटल हमरा कम भेटल, अहू तरहक भावना नहि रखबाक अछि। सीमाना बना कऽ रखबाक अछि आओर सबके अपन अपन सीमानाक अन्दरमे रहबाक छनि। केकरो सीमानाके पार करबाक आदेश नहि भेटल छनि। प्रभु इसराइलीके अपन अपन सीमानाक खास खास चिन्ह दऽ देने रहथि जाहिसँ ओहि चिन्हक पार करनाइ बड आसान नहि हेतिक आ ओहिमे जे सीमाना हुनका भेटल रहनि तकर चिन्हक पार कऽ कऽ केकरो ओहि पार जेबाक आदेश नहि रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु अपन सुरक्षाके घेरामे हमरा सब गोटेके राखऽ चाहैत छथि, हमरा सबके एम्हर ओम्हर करबाक ओ विचार नहि राखैत छथिन। अपन अपन विश्वासक बढ़ोतरीके लेल अहाँ कतेक दूर धरि जायब एहि बातक एकटा सीमाना अछि। एक बेर आर देखियौ कि अपन अपन विश्वासक बढ़ोतरीके लेल अहाँ कतेक दूर धरि जायब एहि बातक एकटा सीमाना अछि। अर्थात किनको अपना सीमाना पार करबाक अधिकार नहि भेटल छनि आ नहि हुनका देवल गेल छनि। यह अछि सावधानी और यह अछि प्रभुक महिमामे अपन कथाके सार्वजनिक करनाइ, सार्वजनिक बनौनाइ। कालान्तरमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँक लग एहि तरहक मंतव्य आबैत अछि, एहि तरहक मंत्रणा आबैत अछि, तहन अहाँके अपन प्रभुके अपन उद्धारकर्ताके सीमानाके पार करबाक जरूरत नहि अछि। आ जे पुरना सीमाना बनल अछि वह सीमाना यह अछि। अर्थात ओ सीमाना थिक प्रभुक आदर्श, प्रभुक प्यार, प्रभुक अनुशासन, प्रभुक संतोष आर प्रभुक राष्ट्र। तहन अहाँके प्रभुक प्यार, प्रभुक संतोष, प्रभुक आदर्श, प्रभुक राष्ट्र बनि कऽ रहबाक अछि। राष्ट्रक महान के बनाबैत अछि? जे केओ परमेश्वरक शरण स्थान बुझि कऽ हुनके शरणमे रहैत छथि। ओतऽ इसराइलीके एकटा सीमाना दऽ देने रहथि जे प्रभु हुनका कतेक प्रेम करैत छनि, आर प्रभु ओहि सीमानाके दऽ कऽ हुनका सब गोटेके ई बात सेहो बता देने रहथि कि अहाँ कहियो एहि सीमानाके पार नहि करबैक। एहि अध्यायक समापन एकटा एहन पदसँ होइत अछि जे मनुखक बड्ड सावधान और प्रभुके भक्त बना दैत अछि। आब एहि अध्यायके आखिरी पदक दिस हमरा लोकनि बढ़ि रहल छी, तकरा हमरा लोकनि देखबैक। आ जँ अहाँ एहन पुरुषक देखू जे काम काजमे बड्ड निपुण छथि तऽ ओ राजाक सन्मुखमे ठाढ़ हेताह, छोट लोकक सन्मुखमे नहि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 22 अध्यायके 29 पदमे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुके सीमाना नांघयवलासँ प्रेम नहि रहैत छनि, मुदा जे केओ निपुण छथि तऽ ओ राजाक सन्मुखमे ठाढ़ हेताह, छोट लोकक सन्मुखमे नहि। एहिठाम छोट लोकक अर्थ इएह भेलै जे केओ परमेश्वरक आदर नहि करैत छथिन, जे केओ परमेश्वरक आज्ञामे नहि रहैत छथिन, वएह सब छोट लोक भेलाह। प्रभु परमेश्वर कहैत छथि जे ओ एहि तरहक लोकक इनाम दिअ चाहैत छथि जे बुद्धियार आ अनुशासित छथि। अहाँ प्रभु यीशुके ओहि बातक स्मरण करियौक जे ओ ओतऽ बाजने रहथि जे आजुक दिन अहाँ हमरा संगे स्वर्ग लोकमे होयब। कारण छल ओ पापी मनुख क्रूसक ऊपर अपन मनक फिरा नेने रहथि। एहिठाम की छल? ओ छल विश्वासक सीमाना। अर्थात हुनका मालूम रहनि कि जँ हम प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास करब तऽ हम परमेश्वरक राजाक एकटा नीक धियापुता बनि सकैत छी। मुदा ओ एतबे सीमानाक विषयमे ओ जानैत रहथिन। हमरो सभक इएह सीमानाक अन्दरमे रहबाक अछि, सीमानाक विश्वासक पार करबाक नहि अछि, किएक तऽ परमेश्वरक नियमके प्रतिकूल भऽ जाइछ। आजुक सन्दर्भमे हमरा सब एहि बातक एहिठाम देखैत छी आ एहि बातक प्रेरित पौलुस एहि रीतिसँ राखैत छथि। देखियौ रोमियो पोथी 12 अध्याय तकर 10 पदके। भाईचाराक प्रेमसँ एक दोसर गोटेके ऊपर दया करू, परस्पर आदर करू, आ किएक तऽ दोनो गोटे एके परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ। एहि बातक सत्यापन होइत अछि एहिठाम 10 पदमे। अर्थात एक दोसर गोटेसँ बढ़ि कऽ आगाँ चलू, प्रयत्न करबामे आलसी नहि बनू। ध्यान दियौक, प्रयत्न करबामे आलसी नहि बनू, आत्मिक उन्मादमे भरल रहू, प्रभुक सेवा करैत रहू। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी पद 11 मे। एक बेर आर हमरा संगे देखियौक, प्रयत्न करबामे आलसी नहि बनू, आत्मिक उन्मादमे भरल रहू, प्रभुक सेवा करैत रहू। अर्थात यीशुक सेवा करैत रहू, यीशुसँ अलग नहि जाउ, यीशुसँ फरक नहि भऽ जाउ, आर यीशुक सीमानाके पार नहि करू। अर्थात जँ अहाँ यीशुक सीमानामे रहैत छी, जँ अहाँ हुनक भवनमे रहैत छी, तऽ इएह बात अहूँके जिन्दगीमे सत्यापित भऽ जाइत। इएह बात प्रभु परमेश्वर अहाँके बता रहल छथि, अहाँके सिखा रहल छथि, अहाँके बता रहल छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रयत्न करबामे हमरा सब गोटेके सावधान रहबाक जरूरत अछि। भाईचाराके प्रेमसँ एक दोसर गोटेके ऊपर दया करू, परस्पर आदर करऽमे एक दोसर गोटेसँ बढ़ि कऽ आगाँ चलू। एहि बातक 10 पदमे एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि। जाहि बातक हमरा लोकनि रोमियो पोथी तकर 12 अध्याय आ तकर 10 पदमे देखैत छी। प्रभु परमेश्वर कहैत छथि जे ओ एहि तरहक लोकक इनाम दिअवला छथि जे बुद्धियार आ अनुशासित छथि। एक बेर आर ध्यान दियौक कि प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि जे ओ एहि तरहक लोकक इनाम दिअवला छथि, दिअ जा रहल छथि जे बुद्धियार आ अनुशासित छथि। अहाँ प्रभु यीशुके ओहि बातक स्मरण करियौक जतऽ ओ बाजने रहथि जे आजुक दिन अहाँ हमरा संगे स्वर्ग लोकमे होयबै। ई घटनाक जँ अहाँ स्मरण कऽ रहल छी पवित्र पोथी बाइबिलसँ तऽ अहाँके स्मरण भऽ जायत कि प्रभु परमेश्वर किनका ई बात बाजने रहथि। प्रभु यीशु मसीहक संगे जे दुनू गोटे रहथि हुनको सूली देवल गेल रहनि। ओहिमे से एक गोटे जे सत्य रूपमे सचमे अपराधी छलाह, मुदा ओ अपन अपराधक स्वीकार कऽ कऽ प्रभुक राजमे प्रवेश करबाक इच्छा राखैत छथि। ओ अपन पापक स्वीकार करैत छथि। ओ कहैत छथि कि हँ, हमरा तऽ मालूम अछि कि हम अपन पापक कारणे एहिठाम अपन अपराधक सजा भोगि रहल छी, मुदा हे पिता के इकलौता संतान, हे यीशु, जहन अहाँ स्वर्ग धाम में जायब तऽ हमर सुधि राखब। प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि कि अहाँ आजुएक दिन हमरा संगे स्वर्गलोक में रहब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ प्रभु यीशु मसीहके सीमानाके नहि नांघलखिन, अर्थात ओ क्रूसक महत्वके बुझि गेलखिन, क्रूसक पवित्रताके बुझि गेलखिन, प्रभु यीशु मसीहके आगमनके बुझि गेलखिन। एहि तरहक ज्ञान हुनका भऽ गेलनि, किएक तऽ ओ बुद्धियार छलाह। हमरा सब परमेश्वरक महाविद्यालयमे छी आर एहि बातक सीख रहल छी कि परमेश्वर चाहैत छथि कि हमरा सब बुद्धियार बनी आर परमेश्वरक महिमाके ओही रीतिसँ बुझी जेना ओ चाहैत छथि कि हमर धियापुता एहि बातक बुझैक। आर विश्वासक बनायल नियमक पालन करनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै। आ एहि बातक प्रेरित पौलुस एहि रीतिसँ कहैत छथि। एहि बातक अहाँ देखलहुँ हेँ 12 अध्यायक 10 पदमे। आ तकरा बाद पौलुस एहि बातक कहैत छथिन आगाँ कि जे केओ अपन विश्वासक थामि कऽ राखैत छथि हुनका परमेश्वरक महिमा देखबाक अवसर अवश्यक भेटतनि। आगाँ पौलुस कहैत छथि कि हम अपन दौड़ पूरा कऽ चुकने छी आ हमरा विश्वास अछि कि हम परमेश्वरक राज्यमे प्रवेश करब। किएक तऽ ओ अपन सीमानाके नहि नांघलखिन। हुनका जतेक काज भेटल रहनि ओ अपन काजक कयलथि आ बड विश्वासक साथ कयलथि। हुनका विश्वास रहनि कि जहन दोसर बेर प्रभु यीशु मसीह एहि संसारमे औताह तऽ हम हुनका संगे सहस्रों बरखक लेल अनंत कालक लेल राज करब। अर्थात हुनका एहि बातक विश्वास भऽ गेल रहनि। परस्पर हमरा आ अहाँके एक दोसर गोटेके सराहना करबाक अछि, एक दोसर गोटेके बढ़ेबाक अछि, एक दोसर गोटेसँ बढ़ि चढ़ि कऽ एहिमे भाग लेबाक अछि कि प्रभुमे निरंतर आ लगातार आगाँ बढ़ैत रहूँ। आउ 11 पदक हम चाहैत छी कि एक बेर आर पढ़ी। प्रयत्न करबामे आलसी नहि बनू, आत्मिक उन्मादमे भरल रहूँ, प्रभुक सेवा करैत रहूँ। एहिठाम संत पौलुस बड स्पष्ट आज्ञा दऽ रहल छथि कि आत्मिक उन्मादमे भरल रहूँ आर प्रभुक सेवा करैत रहूँ। अर्थात यीशुक सेवा करऽमे कोनो तरहक कंजूसी, कोनो तरहक कोताही नहि करियौक। जे सेवा अहाँके भेटल अछि तकर तथ्यके बुझियौक, तकर विशालताके बुझियौक, तकर गंभीरताके बुझियौक आ तकर भावनाके बुझियौक आ तकर आदरके बुझियौक। जँ अहाँ अपन सेवा एहि आदरसँ कऽ रहल छी तऽ निश्चय अहाँ प्रभुक राज्यमे प्रवेश पायब। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।